प्लान ये जे क्लॉक रूम में सामान राखब और एतऽ से जायब हरकी पौड़ी दिस घूमे ले। ई देख रहल छी अहाँ गंगा। भोर के लगभग 4:30 बाजि रहल छै और ई छै हरकी पौड़ी के अहाँ सीन देख सकै छी। वहाँ सबके छोला भटूरा देखियो, अहाँ धुआं एकदम भाप निकले रहल छै गरमा गरम। देख के तऽ एकदम टेम्पटिंग लागि रहल छै। गुड मॉर्निंग, सुप्रभात सब गोटे के। एखन समय भऽ रहल छै 3:58 और हम सब पहुँच चुकल छी हरिद्वार। आब हम सब रेलवे स्टेशन से बाहर निकललहुँ हैं हरिद्वार के और बहुत ठंडा छै एहिठाम। ठंडा में तो कतौ कोनो कमी नहीं छै, कतौ कोनो कटौती नहीं छै, दिल्ली से कम ठंडा नहीं छै। और देखाबी यहाँ के केहन की लुक छै हरिद्वार के। पूरा मंदिर मंदिर वाला लुक छै। स्टेशनो एक तरीका से मंदिरे जकाँ बनायल छै। हालांकि बहुत पुरान स्टेशन छै, पूरा मंदिर शेप में कयल छै। आब हम सब जा रहल छी ताकै ले अमानती घर या कहियो क्लॉक रूम। और यहाँ देख सकै छी पाछू ई छियै स्टेशन। हम सब जा रहल छी क्लॉक रूम दिस और प्लान ये जे क्लॉक रूम में सामान राखब और एतऽ से जायब हरकी पौड़ी दिस घूमे ले और ओतबो किछु सब सीन्स कैप्चर करे कोशिश करब। तऽ बनल रहू वीडियो में। ई जे वीडियो छै प्रॉपर ब्लॉग होय वाला छै। अहाँ देख सकै छी हम ब्लॉगिंग जकाँ पूरा कऽ रहल छी, प्रॉपर ब्लॉग होय वाला छै। एखन तक जे वीडियो सब केलहुँ हेँ मैक्सिमम वीडियो स्टाइल में रहे, ई ब्लॉग प्रॉपर ब्लॉग वीडियो होय वाला छै। तऽ चलू अहाँ बनल रहू वीडियो पर। भोर के 4 बाजि रहल छै, मौसम बहुत सुन्दर छै, ठंडा छै मुदा एकटा दिव्य वातावरण छै, मौसम बहुत नीक लागि रहल अछि और एखन तक खुला खुला छै तऽ ओहि दुआरे जे हवा छै एकदम शीतलहर सन लागि रहल अछि। एक कनी काल लए हम अपन ई हुडीके टोपी हटेलहुँ हेँ और जाड़क अनुभव कऽ पाबि रहल छी। एखन हमसब फेरसँ स्टेशन पर एलहुँ हेँ, प्लेटफॉर्म पर, बेसिकली प्लेटफॉर्म 1 पर पता चलल जे क्लॉक रूम छै तऽ क्लॉक रूममे एलहुँ हेँ आ सामान सब रखबाबऽ जा रहल छी। तऽ हमसब एखन सामान अपन क्लॉक रूम में राखि देलहुँ। क्लॉक रूम जे छै ओ 1 नंबर प्लेटफॉर्म पर छै, कनि आगू दिस छै तऽ अहाँके इजिली भेट जायत। 1 नंबर प्लेटफॉर्म पर अगर अहाँ एग्जिट से सीधे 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 चलते जायब तऽ सामान घर भेट जायत अहाँके। तऽ ओतऽ लेलकै हमर सबसे पर बैगेज 30 रुपीज और नीक व्यवस्था छै, इजिली रखा गेल सामान। किछु डिटेल पूछै छथिन, ओकर बाद फेर अगर अहाँ फिल कऽ के दऽ दै छी तऽ इजी सामान रखा गेल। और आब हमसब जा रहल छी हरकी पौड़ी घूमै लए, तऽ बनल रहू हमर सबके संग वीडियो में और एक्सप्लोर करू हरिद्वार हमर सब संगे। हरिद्वार आओ आ भोला बाबा के दर्शन नहीं हुआ से संभव नहीं छै। अहाँ देखियो जतऽ देखो अहाँके भोला बाबा नजर औतै। देखियो एकटा और भोला बाबा ओहिठाम और ई हम अहाँके देखा रहल छी ठीक सामने के ई छै हरिद्वार के रेलवे स्टेशन। देखियो और एतऽ सामने भोला बाबा। तऽ स्टेशन से हम सब एकटा टोटो लऽ के आबि गेलहुँ हेँ हरकी पौड़ी दिस। तऽ एतऽ जतऽ टोटो से उतारलक है ओतऽ से आब गंगा के पुल शुरू भऽ जाइ छै और कोशिश करब जे अहूँके देखाबी। ई देख रहल छी अहाँ गंगा और ई जगमगाइत जे जगह छै पूरा ओ घाट से बनल छै हरिद्वार के। ई गंगा के जे ब्रिज छै अहाँके देखाबी पाछू देखियौ, अहाँ ब्रिज देख सकै छी। बहुत बेसी ठंडा हवा आबि रहल छै एतऽ बहुत बेसी। ई पाछू में देखियौ, अहाँके पूरा गंगा के दिखाई दऽ रहल अछि। बहुत ठंडा छै, एते ठंडा छै जे की कही, उम्मीद से बेसी ठंडा होइ छै एतऽ। आओर एतऽ जे असलमे शीतलहर कहल जाइ छै, से हमरा एतऽ फील भऽ रहल अछि। आब हमरो लागि रहल एकटा जैकेट किया नहि सहीमे पहिर लेलहुँ। मुदा ठीक छै, मजा आबि रहल अछि। हरिद्वार एलहुँ, गंगा मैया लग छी, कनि ठंडा ठंडा हवा नहि लागत तऽ की फायदा? बहुत सुन्दर ठंडा ठंडा हवा सब लागि रहल अछि। आ तऽ देखियौ, गंगा मैया केहन बहि रहल छथिन, कते तेज वेगमे। आओर एतऽ वेग बहुत छै नदीके, बहुत तेजी से बहि रहल छै नदी, कियाकि नजदीके से एतऽ गंगा प्रवाहित होइ छथिन, उत्तराखंडे से असलमे। तखन हमसब उत्तराखंडके धरती पर छी। देवभूमि कहल जाइ छै उत्तराखंडके, देवभूमि। तऽ देवभूमि उत्तराखंड से हम आशीष अहाँ सबके स्वागत करै छी आ फेर से एक बेर गुड मॉर्निंग कहै छी, कियाकि सही मायने तऽ आब उठलहुँ हेँ। ट्रेनसँ तऽ बस उतरल रही, लेकिन एतुका ठंडा हवा लगलाके बाद आब हमर नींद पूरा तरीकासँ खुलि गेलै। आब सामने देखबै छी केहन की। ई जगह छियै हर की पौड़ी। हमहूँ पहिले बेर आयल छी उत्तराखंड। एहिसँ पहिने उत्तराखंड कहियो आबैके मौका नहि भेटल छल, मुदा बहुत नीक लागि रहल अइ उत्तराखंड एलाके बाद। बहुत ठंडा ठंडा मौसम छै। बड ठंडा छै एतऽ तऽ। और हम सब एकदम कांपैत दुलदुलाइत आब विदा भऽ रहल छी। आब तऽ ऑप्शनो नहि रहल कपड़ा पहिरे के। सामान सब तऽ क्लॉक रूम में जमा करवा देने छियै। आब तऽ फेर स्टेशन जायब तखने। हाँ। मुदा जगह बहुत सुन्दर छै, देखिए के एकदम अद्भुत लागि रहल है। और एहन मौसम, मौसम के की कही, एहन जगह दिव्य तऽ होइते छै, से तऽ सब गोटे बुझै छियै। एतऽ नेताजी सुभाष चंद्र बोस के सेहो एकटा मूर्ति लागल छै और एहिके बारे में सेहो बतायल गेल छै। भोर के लगभग 4:30 बाजि रहल छै और ई छै हरकी पौड़ी के अहाँ सीन देख सकै छी। ठंडा के तऽ किछु पूछू नहि, बहुत बेसी ठंडा छै। मतलब हमर हिसाब से टेम्परेचर एतऽ 10 डिग्री के आसपास हैत। गप एतऽ टेम्परेचर के नहि छै, मेन गप छै जे हवा चलि रहल छै ने, से एकदम शीतलहर जकाँ लागि रहल छै। सुन्दर लागि रहल छै जगह, बहुत नीक लागि रहल छै देखे में। ये रेड दिन ना, एक और ले लीजिए। एखन हमसब एकटा स्टॉल पर आयल छी, जतऽ बहुत रास माला रुद्राक्षी सब भेट रहल छै। और आश्चर्य के गप ई छै कि भोर के 4:30 5 बाजि रहल छै और हमसब शॉपिंग कऽ रहल छी। शायद हम पहिल बेर भोर के 4:30 बजे एहन कोनो सामान शॉपिंग कऽ रहल छी। ओना फ्लाइट ई सब पकड़ै लए कए बेर एयरपोर्ट जाइ छी तऽ भोरे भोर किछु ने किछु लै छी, मुदा पहिल बेर एहन किछु शॉपिंग कऽ रहल छी। चलू, देखबै छी हमसब की सब लऽ रहल छी। और एकटा चीज और देख छी हम माला। कथी? बाहर में एकटा टोपी बिका रहल छै, ओ वाला टोपी संग स्कार्फ सेहो छै। छह माला ये वाली 220 हो गया। काल्हि रातिमे हम बिना खेनाइ खेने विदा भऽ गेल रहौं। आ अहाँ भगवानके मर्जी कहू, की कहू, भरि राति हमरा कुछ खेनाइ नहि भेटल। ओ कहल जाइ छै ने जे घरमे भात तऽ बाहरो भात। घरमे खा कऽ विदा नहि भेलहुँ तऽ बाहरो हमरा किछु नहि भेटल। तऽ एखनो तक हमरा, हम ट्रेनमे सेहो ताकैके कोशिश केलहुँ जे रातिमे कतहु कोनो स्टेशनपर भेट जाय, जेना ई कैटरिंग या फेर जूप ऐपके थ्रू, लेकिन कोनोमे किछु नहि भेटल। सब चीज बन्द भऽ चुकल रहै। आ देखियौ, भोरे भोर हरकी पौड़ी आयल छी। तिलस्मी गंगा स्नान देख लिअ। तिलस्मी गंगा स्नान एकरे कहल जाइ छै। बस एतेक जाड़ छै कि ऐसे बेसी स्नान नहि भऽ सकैए। देखियौ, गंगा के वेग केहन छै एतऽ। और लेकिन सेफ्टी लए सब ठमा घेरल घारल छै, जाल लागल छै, रॉड लागल छै, ओहिपर से जंजीर पूरा बान्हल छै, तऽ बहुत जगह एहन दऽ देने छै जे अहाँ अपन सेफ्टी संगे एतऽ नहा सकै छी। एम्हर कतौ आरती होइ छै, हमसब कोशिश करब जे सामने ओहि दिस जाय जेम्हर ओ टावर छै, और ओतऽ से अगर आरती देखा सकत तऽ हम जरूर कैप्चर करब। आबै से पहिने अहाँके किछु खेबाक अछि? चलू बाहर खा लेब। भूख तऽ हमरा लागल अइ बहुत जोरसँ, ओहिमे कोनो दोराइ नहि छै। आ भूख लगबाके कारण सेहो अछि ने। बाहर इम्हर छै। किशोर चंद्र शेखरे रति प्रतीक्षण मम। वाह, एकदम एतऽ तऽ बनारस वाला वाइब छै। और इम्हर होइ छै आरती। और ई जे दुकान छै अहाँ देख सकै छी, मोहन जी पूरी वाले। भोर के 5 बजि रहल छै आर हमसब आयल छी एकटा रेस्टोरेंट में। भोरे पर बहुत रास आउटलेट सब खुलि गेल छै, तऽ हमसब एहिठाम आयल छी। देख रहल छी एकदम गर्मा गर्म छोले भटूरे बनि रहल अछि ताजा ताजा। तऽ हमरा भूख तऽ बड्ड जोरसँ लागल अछि, रातिसँ किछु खा के नहि विदा भेल रही घरसँ। सोचलहुँ ट्रेनमे सुतैके मौका नहि भेटत तऽ खा लेब तऽ कतहु गैस तैस नहि भऽ जाय, कोनो दिक्कत नहि भऽ जाय। तऽ ट्रेनके यात्रा तऽ बढ़िआँ निकलि गेल अपन। तऽ आब सोचलहुँ आब भूख लागल अइ तऽ ओकर सबसँ पहिने जोगाड़ कऽ लेल जाय। पेटमे भात तऽ नीक नीक बात। तऽ सबसँ पहिने आब ओकरे जोगाड़ कऽ रहल छी, छोला भटूरा मंगा रहल छी। देखै छी केहन की रहैया, हम सबके बतायब। तऽ केहन लागि रहल अछि अहाँके हरिद्वार आबि कऽ? हमरा तऽ बड नीक लागि रहल छै। हम पहिनैयो एक दू बेर आयल छी तऽ हमर नीक एक्सपीरियंस रहल। आओर ई बेर तऽ आओर एकदम भोरे भोर आयल छी आओर गंगा आरती देखब एखन, तऽ बड एक्साइटमेंट छै गंगा आरती देखैके। आ जाड़ केहन लागि रहल अछि से कहू? आ तऽ जे एखन बैसल छी तऽ एखन तऽ जाड़ नहि लागि रहल छै, सफिशिएंट कपड़ा पहिरने छी। लेकिन जखन बाहर निकलै छी तखन की कहै छै, जाड़ छै, हवा छै काफी। ओ कोल्ड ब्रिज जे ओ होइ छै, की कहै छै, गंगाके जे पानि छै ओकर वजहसँ जे हवा आबि रहल छै, ओ एकदम ठण्डा ठण्डा से एकदम हिट कऽ रहल छै। नीक लागि रहल छै, मोन लागि रहल छै। मोन लागि रहल अछि? हँ। और तखन एखन तऽ हम खा रहल छी, अहूँ खेबै? नहि, हम नहि खायब एखन, हम कनी काल बाद खायब। कनी काल बाद? कनी काल बाद तऽ फेर हमसब ओतऽ जा रहल छी, योग नगरी ऋषिकेश। नहि तऽ योग नगरी ऋषिकेश जाइ से पहिने खा लेब। अच्छा देखियौ हमर सबके छोला भटूरा। देखियौ अहाँ, धुआं एकदम भाप निकले रहल छै गरमा गरम। देख के तऽ एकदम टेम्पटिंग लागि रहल छै। तऽ छोला भटूरा आबि चुकल अछि। आब कनि एकरा पर पहिने टूटि पड़ी, भूख लागल है बहुत जोर से, और ओकर फेर गप हेतै आगू के। तऽ हमसब पंजाबी रेस्टोरेंट में आयल रही छोला भटूरा खाय लए। तऽ पहिने तऽ एक प्लेट लेने रही हम अपन टा लए, और ई कहलथि जे हम नहि खायब। लेकिन देख के एते टेम्पटिंग रहे ओ गरम गरम, ऊपर से इतना ठंडा ठंडा मौसम, तऽ एते मतलब देखिए के एते नीक लागि गेल तऽ हम सोचलहुँ कि खा लै छी। तऽ खेलहुँ तऽ बड टेस्टी लागल। तऽ हमसब एक प्लेट खाय लए गेल, मतलब ई खाय लए खाली गेल रहती तऽ हमसब एक प्लेट ऑर्डर केने रहौं। फिर बादमे हमसब एकटा प्लेट और ऑर्डर केलहुँ और हमहूँ खेलहुँ, बड नीक लागल। इएह गप भेल, एक प्लेट खाय लए आयल रही और इनकर खेला के पश्चात परिणाम ई भेल जे दोसरो प्लेट ऑर्डर कऽ के हमसब दोसरो प्लेट खा लेलहुँ। अगर अहाँ सब हरिद्वार आबै छी तऽ ओतऽसँ छोला भटूरा जरूर ट्राई करब। बिना प्याज लहसुन के, एकदम सात्विक और बड टेस्टी। बहुत टेस्टी रहे सही में। और सबसे पैघ गप की छै, एकदम गरम गरम, और भोर के समय छै, गरम गरम छै और बाहर मौसम बहुत ठंडा छै। बस ऐसे बढ़िया और की भऽ सकैया। तऽ दुनू कॉम्बिनेशन मिला के बड नीक लागल। हाँ, दोनों कॉम्बिनेशन बना के बहुत नीक लागल, सही गप कहि रहल छथि एकदम। और ई एकदम नजदीके में छै, बेसी दूर नहि छै। ई अहाँ देख सकै छियै जे एहिठाम आरती के स्थान छै। ई जे गेट देख रहल छी, आरती छै। ई सामने मंदिर सब छै और बस हमर पाछू में एहिठाम ई जे चमक रहल है, इएह छी पंजाबी रेस्टोरेंट, जतऽ एखन हमसब छोला भटूरा खेलहुँ। कतऽ चूड़ी देख लेलखिन, आब फेर चूड़ी देखबै लऽ जा रहल छै। कतौ घुमै लए तऽ एकटा इहो काजे रहैया हमर। आब देखियौ, चूड़ी पर कोइ छैयो नहि एतऽ, आ तैयो हिनका चूड़ी देखबाक छै। आबि रहल छै। ओ आबि गेलै। देखियौ कते सुन्दर लागि रहल छै स्टॉल देखै मे। तऽ ई वाला दुकान से किछु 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 सामान लेलखिन है, बाला, लहठी, चूड़ी की कहाँ पता नहि। आ हमसब फेर जा रहल छी गंगा दिस, गंगा घाट दिस। और बुझाइए हमरा जे इम्हर आरती होइ छै, इम्हर गेट बनेने छै बहुत सुंदर, सामने देख सकै छी इम्हरे आरती होइ छै। कते बजे होइ छै से तऽ नहि आइडिया अछि, कियाकि हमर सबके प्लान ई अइ जे कनी काल हरकी पौड़ी में घुमला के बाद हमसब फेर चलि जायब स्टेशन, मतलब सामान लेब, और फेर हमरा सबके आगू जेबाक अछि, ओतऽ जेबाक अछि हमरा सबके। तऽ हमसब आगू जायब फेर योग नगरी ऋषिकेश, बेसिकली फंक्शन ओतहि छै एकटा रिजॉर्टमे। तऽ एखन हमसब फेर ई पुल पर आबि गेल छी, अहाँके आगू देख लोक सब आब भीड़ लगा रहल। देखियौ सामने ओहि जगह आरती होइ छै और इम्हर अपन लोक सब बैस के सब आरती देखै छै। तऽ बहुत सुन्दर माहौल छै एकटा। और एखन हमसब एकटा ब्रिज पर ठाढ़ छी देखियौ, और अगर ई ब्रिज के ओहि कात जाके देखाबी तऽ इहो कात वएह गंगा जी के प्रवाह एतऽ छै, देख सकै छी। असल में एतऽ गंगा जी के दू हिस्सा में बांटल छै, तऽ एक हिस्सा जे छै ओ अपन मेन गंगा जी बहै छथिन, और दोसर हिस्सा में एतऽ स्नान ई सब करै लए, जे गंगा घाट के स्नान करै लए ओकर लए विशेष रूप से बनायल गेल छै। नीक कंसेप्ट छै, और ई कंसेप्ट हमर हिसाब से बनारस में नहि छै, और मुदा एहिठाम छै, और ई चीज देख के नीक लागल हमरा। आब हमसब दोसर साइड जा रहल छी ब्रिज के, तऽ ओतऽसँ भऽ सकैए सामने से हमरा सबके आरती देखाई दिए। एखन श्योर नहि छी कि आरती देखाई देत नहि देखाई देत, कते काल रुकऽ पड़त हमरा सबके, कियाकि बहुत बेसी समय अछि नहि हाथमे, मुदा कोशिश करब जतबा देखाई दिए। एखन सीढ़ीसँ आब नीचा उतरि रहल छी, और एहि साइड देखबै तऽ लेफ्ट साइडमे गंगा जी बहै छथि। ठंडा तऽ एखनो छैहे, बड़ जाड़ छै, जाड़ के की कही। चलू आगू सीन देखाबै छी एतऽसँ केहन लगै छै देखैमे। एतऽ अहाँ देख रहल छी सामने गंगा आरती है। एतऽ सामने आरती होय वाला अछि, ओकर इंतजार कऽ रहल छी। जे टाइम पता चलल ओ छै 6:25। देखियौ गंगा जी से कते नजदीक छी हमसब एखन। तो हमसब एखन आबि कऽ तऽ बैस गेलहुँ हेँ, एकठाम बैसल छी और एकदम सामने बैसल छी, तो आरती होय वाला अछि, जतऽ अहाँके देखेने रही पहिने। और इम्हर ओ ब्रिज छै जतऽसँ हम पहिने देखा रहल रहौं। एखन एतऽ एकटा चटाई कीन के पन्नी छै बेसिकली, तऽ ओ कीन के बैस गेल छी। आब देखै छी जखन आरती शुरू होयत कोशिश करब अहूँ सबके देखाबी। हमसब एकदम गंगे पर बैसल छी, अहाँ देख सकै छी, आब सामने एकदम गंगा बहै छथि। तऽ बनल रहू वीडियो पर, आगू आरती सेहो देखायब। जस्ट हम सब आरती देख के निकललो हैं। आब तो जाड़ लगे बढ़े गेले है और बहुत सुंदर एतऽ मौसम छै, आसपास नजारा बहुत सुंदर छै। अहाँ देख सकै छियै जे ऊपर आसमान छै, कते भोरे भोरे एकदम ब्लू दिखाई दऽ रहल छै, बहुत सुंदर छै एतऽ। असल बात छै कि दिल्ली में रहे वाला ले कतौ अगर ब्लू आसमान दिखाई दिए तो बहुत नीक गप भऽ जाइ छै ने, कियाकि दिल्ली में तऽ अहाँके आसमान देखाइए नहि दै छै, तऽ ओकर हिसाबसँ एतऽ जखन ब्लू ब्लू आसमान देख रहल छियै तऽ बहुत सुंदर लागि रहल अछि। और आब हमसब जे आरती देख लेलहुँ हेँ, आब हमसब एतऽसँ निकलि रहल छी। देखियौ एहिठाम गंगा जी में कतेक बेसी वेग छै। देखियो एतऽ फेमस ब्रांड चोटी वाला। ई छै एतुका फेमस धनुष पुल। देखियो एकदम धनुष के आकृति के पुल बनायल छै। बहुत बेसी जार छै। तो बहुत रास लोग सब हरकी पौड़ी के आरती ले चंदा दान ई सब मांगि रहल छथिन। ओकर बाद आरती लऽ के औतत अहाँके सामने आरती लेबाक लेल। तऽ आब हमसब जा रहल छी एतऽसँ। आरती देख लेलहुँ और बहुत नीक लागल आरती देखे में। भोर में बहुत पैघ आरती नहीं रहे, छोट आरती रहे। आब हमर सबके प्लान ई अछि, आब एतऽसँ फेर रेलवे स्टेशन जा रहल छी और रेलवे स्टेशन गेलाके बाद ओतऽ फेर अपन सामान सब लेब, ओतऽसँ आगूके यात्रा करब। तऽ देखै छियै एतऽसँ आब फेर ऋषिकेश जेबाक अछि, तऽ ऋषिकेश जाय लए फेर देखब केना की सुविधा रहै छै। हमसब देखब कोन कोन ऑप्शन ऑप्शन अछि, कोन कोन ऑप्शन खुलल रहत, कियाकि ऋषिकेश जाय लए हालाँकि हमरा हिसाबसँ तऽ ट्रेन सेहो छै आर ओकर अलावो भऽ सकैए टैक्सी ई सब टाइप किछु भेट जाय स्टेशनके बाहरसँ। तऽ देखै छी ओकर की रहत। तऽ ई वला ब्लॉग जे छै हम एतै आजुका एपिसोड खतम कऽ रहल छी। आब आगू अहाँ सबके देखायब जे हमसब केना एतऽसँ ऋषिकेश गेलहुँ और बाकीके ब्लॉग ऋषिकेशके देखायब। और प्लान ई अछि जे जखन वापस आयब ऋषिकेशसँ फेर हरिद्वार अयबाक प्लान अछि और ओहि समयमे हमसब कोशिश करब जे सँझुका आरती जे होइ छै ओतुका ओ कवर करी। तऽ सँझुका आरती सेहो देखबैके प्रयत्न करब, लेकिन ओ आयत दोसर ब्लॉगमे, ओ भऽ सकैए ऋषिकेशके बादवला ब्लॉगमे आबै। तऽ हरिद्वारके जे पहिल डे वन वाला ट्रिप रहै हमर सबके, जे कहियो अहाँ ऑन the way वाला ट्रिप भऽ गेल, 2 घंटाके हॉल्ट लेलहुँ हमसब हरिद्वारमे, से ब्लॉग एतऽ आइ हम एखन समाप्त कऽ रहल छी। और उम्मीद अछि अहाँ सबके नीक लागल हैत, तऽ बतायब अहाँ सबके केहन लागल। और आब हमसब निकलि रहल छी एतऽसँ। चलू तऽ फेर भेट हैत अहाँ सबसँ अगिला ब्लॉगमे। ताबे तक ले जय मिथिला, जय मैथिली।